बेटा सुनथिन तऽ की हेतै? बेटा सुनतै तऽ जे तऽ जे होतै से तऽ होबे करतै। हम जे छली हन गाछ पर मन चढ़ेले से गाछ से लताम नीचा ओंघरि के गिर गेलै हमर मन, बुझलियै? ई बेर आस लगेने छली हन कि पोता होइत रहे एगो तऽ भरि गाँव मिठाइ बाँटती रहे, से आशा से निराशा भऽ गेली हम। बहिन तऽ नहि बाजत है ना। नहि बाजतियै रहए, बुझलियै? सबके ने शौक होइ हइ, पोती हैये है 5टा, आ सोचली जे एगो पोता भऽ जाइत रहए तऽ अच्छा ने होते रहए। हमहूँ गलत भावनासँ नहि बोलै छी, सबके ने शौक होइ हइ पोता आ पोती दुनू रहत रहए। से तऽ हम बुझै छी। चलू आब की करबै, जे भऽ गेलै से भऽ गेलै, चलू घर। चलबो नहि करे तो कते बेर कहले पर रेती चढ़ाबे, रेती चढ़ाबे, तो तोरा सुझाई नहि देत हट खाली इधर से उधर कहत रहै छै, चले है ये। अरे हमरा मंगला छै बड़का रे। फिकिर लागल छौ। रे मंगला। चल एलही में बाबू? हाँ, बाबू। चल एलै। हाँ, अइलो, एहि अइलो, बेर अइलो। जे है हाँ। जरूर हमरा बेटा होते बाबू। की? इधर आबे ना बाबू हो, एहि बेर जे तोरा जरूर पोता होता। हम हाँ, कहै पोता छलियै हेतै ने। भगवान से, बुझला जे 5 गो हमरा बेटी भऽ गेलै, एहि बेर जरूर हमरा बेटा होते ना। भगवान, हाँ, भगवान हाँ। बड़का होते। नहीं के में हम मिठाई बांटबै ना, सही बात कहलको, जांच करबे गेल छी तऽ कहलको ने बेटा होता। हाँ रे बौआ, थम ना, एगो मन में संकोच है हमरा। मन में संकोच? हम्म। मन में कथी के संकोच है ये? खोल के बाज ना कि मंगला के बेटा होते कन, बेटी भेलै कन, ओहि पर से बेटा होते कन। हाँ रे बाबू, मगर कनी ठंडा दिमाग से दुनू आदमी खिसियाब नहि। की भेलै? कनी ठंडा दिमाग से कनी बात सुनम हम। कथी ठंडा दिमाग से? तू पहले बता ना, तू पहले की बात भेलै जे हमरो मन न छलक हन आँय कि दुनू आदमी के पोता के मुँह देखती रह आँय, आ तू बेटा के मुँह देखते रह, जे की कहियो ओहो बेर नसीब साथ नहि देलको, बेटिए है कनिया के की करियै। हम बुझै छलियै, हम सब बात, ई सब बात बुझै छलियै। कल मुही बेटा के कहियो नहि जन्म देतौ गे। अरे रुक पहिले ना। बुझै छलियै कर रुकबै कथी? अरे एहिमे एकर की दोष है? एकर कथी केना नहि लए दोष है? हम एना करऽ कहलियै लगै जहिया छै? से ई हमरा घर में तहिया से घर के हमरा विनाश कऽ देलक, अथी कऽ देलक हन। हम पहिले बुझै छलियै कि बेटिए होता है, हमरा बेटा कहियो नहि भऽ सकै है। रे चुप ना, एते चुप काला भाई हल्ला कथी? करै छै। हल्ला नहि कर, नहि बुझली? कानू कनिया है, सुनो सुन ना रे, हमरो ये- बात सुन ना। ई सब बेटा हमरा बेटी तोरा हाथ में अपना नहि हाथ छै। के है। अपना हाथ में केना नहि है? बाबूजी। ई कल मुही जहिया से हमरा घर में पैर रखल तहिया से आइ तक बुझी बेटा के आँखि नहि देखली। एहिमे आँय? हमर कोन हमर वंश केना बढ़त हो बाबू? आँय? तोरो एके गो बेटा, कम से कम हमरो तो एगो दूगो बेटा रहे जे हमर वंश आगे के, हमर उतरी हरी के लेत? ए, सुन न रे, एते नहि ना अथी कर। फेर एकरा हम छोड़ब हम केते उछल गरा- मतलब ए लाई छोड़ा के हम नहि करैत। कथी लए अहाँ कहि देलियै? ए लाई ए, सुन ने, हे हे हे, ए, सुन ने। ताकि बुझ लग रहा था नहि मार। रे रुक, नहीं ना नहीं होते, हट ना तू, हट ना मार। हे, गरा से चला एकरा। छोड़ दही ने रे। एकरा हम गरासा में धो के काटि देबै कुटी के नहि, बाप। नहि, चला नहि, जरा साहब नहि काट। तू चला ना, हम चला छोड़ दही ने। रे रुक ने रे। काटि देबै हे, नहि रे, रे मे एकर सुन कोन ने रे। दोष है रे? ने बस सुन ने तू। रे सुन, ए, रुको, अपन हाथ के बात है, जान हत्या करै छी ओकरा। हम आँय? खून कर एकरा हमरा नजर से हटा कर रख दी। रे जो, माय बाप के नजर फोन हटा कर दिए के तऽ रख लऽ दी। जेतै अपन नैहरा जेतै। किया रे? हम एकरा नहि राखि सकै छियौ। नहि राखि सकै छियै, ई कोन बात होल? बड़का बात कोन भऽ गेलै? अब नैहरा जा की करते हूँ? की करतै? दोसर बियाह कऽ देतै, हम नहि एकरा रखबै। अरे ई खाली बेटी के जन्म दै, हम सोचली जे हमरा बेटा होत हमर वंश आगे बढ़त। रे वंश आ आगू से हमरा बढ़तै। ई कल मुही कतऽ से कपार में हमरा सटि गेल, खाली बेटी बेटी बाप रे बेटी। बाप रे, सुन न पहिले रे सरदुआ तहिने रे, बेटी बेटी जे करै छै, बेटियो तऽ लक्ष्मीए होइ है ने रे, मगर 5टा छेबे छलै। एहि बेर एहला सोचलियै जे 5टा पोती हैया, एगो पोता भऽ जाइत रह, आ नहि भेलै तऽ एहिमे ई कनियाके की दोष है से तू पहिले एकरे बता। दोष है, ई नहि, कल मुही के दोष है, जो एकर दोष नहि ई है। सबके जड़ औरत होइ है, औरते खाली रे एते औरत करबै। नहि रे, की रे बुझली? औरत बच्चा पैदा करे है, सबके जड़ औरत मरद है के कन। मरद के होई। लक्षण कुरम कोन करम केन है नहीं केन है, कना से खाली बेटी पैदा हुई है कन। ई कोन बात होलो? आ तू एना जे कहबी एकरा तऽ दोसरो कोई एना कहे लगतै। कहतै देख, ई किया? सब बात हमरा लग नहि चलतै। कहते एनाहिते कहते रे, बाबू। हमहूँ न छी एगो जल्दी औरत बस रे, ई पर औरत। एकरा हम गर्दन काटि देबै कुटी कुटी, नहि तऽ एकरा नजर के सामने से से नहि- औरत से के नहि औरत के हेतौ, भावना हम बुझली? बुझबै से कि नहि नहि हेतौ। बुझबै? ई कोन बात भऽ गेलो? सुन न, पोती हेतै, लक्ष्मी एतै घर में। हँ अयतै। सुन न, एकरा नहि रखे के हौ तऽ अथी कऽ दही, आ ओना तऽ देखी बेटी तऽ घर के लक्ष्मी हाँ, लक्ष्मी होइ होइ है नहि ना, छै तऽ, आँय? हाँ। तोरा कैला मोन भारी पड़ल जाय हो? आँय? मोन केना नहि भारी होतै गे? रे एकर हमरा बाद आगे के वंश केना बढ़त? होतै, बढ़तै, सब कुछ होतै बेटा। सुन न रे, एकर बाद कहीं जाय तो बेटा तब आँय तऽ इएह पोती ने लक्ष्मीनिया हमर होल रे। इहे के बाद तू एकर बाद एकर बाद एकर बाद तू करत करत आइ जे 6 गो धिया पुता भऽ गेलै गे। रे भऽ गेलै। एकर बाद एकर बाद एकर बाद हैं? रे रे तू एगो छले ना तऽ हमरा तऽ शौख लगै छल अखन दुनू बुढ़बा बुढ़िया के कि आर पांचटा छोटा बच्चा रहत रह। रे भइए पाँच टा गेलै छोटा तऽ केना की भऽ बचत? गेलै रे एकटा सरकार ऊपर से कहि रहल है कि जनसंख्या पर नियंत्रण करो, जनसंख्या पर नियंत्रण करो, हम दो हमारे दो। आ बेटा के चक्कर में आई बेटा होते, काल्हि बेटा होते, एहि बेर नहि होते तऽ अगला बेर होते, अगला पाँच पाँच गो बेटी भऽ गेलै। रे तऽ सरकार ओहिना आँय? कहै तऽ घर में घरे घरे जाके देखी तऽ सबके तऽ पाँच गो छह गो अभियो बच्चा होए रे, नहि होए रे? ई कोन बात तू कहि देली? सरकार 17 17 कहलकै गो होइ छै रे, से देखियौ, 17 बतैयौ 17 एकरा। गो। 17 गो पहिले होइ छलै लेकिन अब नहि होइ है। रे नहि होइ है तऽ जकरा छलै हम तू खान की चाहै छी, की चाहै छी? की चाहै फेर छियै? बेटियो के रखले जो हाँ। नुकसान कर नहीं नहीं से हमने जो आबाद दवाई नहीं खिया होय दिए, देबो। सफाइया करा दिए, हम जो। ओते पाप वाला पाप के भागीदार नहीं बनै छी। सुन कहै छियौ से हमरो बात कन सुन ले। एहिबेर एहिबेर हुआ दही जे होए, लक्ष्मी आ रहल हो घर में, शुभ शुभ के होय दही। कहि आ सुन देलियो ना, लक्ष्मी नहीं कुलक्ष्मी घर में आ रहल, एकरा खत्म कर। दै बारे हम दै कहि देलियो बारे। हन, नहीं तऽ हम ही फांसी हे, सुन ना। मरि जेबो कहि एकरा दिमाग खराब हो गेलो रे। काटि के घेटी हटा काटैया नहीं। हाँ। मूर्ख चपाट वाला काम कर रे। एते पढ़लियो लिखलियो हेला रे, इएह सब करला मुड़िया घेट काट टांग काटेला, ई कोन तरीका भऽ गेलो? कनि एकरो भावना के समझी ना। देखी इहो चाहे ना रे, ई नहि चाहे है कि हमरा 5 गो बेटी है, ओ कनि बेटा देत रह भगवान, ई नहि चाहे है? हैं? तऽ तू हरदम एकरा एक तऽ लोक सब ताना मारैत रहे, कोसैत रहे है। तऽ कहतै आ तू- नहि। रे चुप। हैं? सब निपुतरा निपुतरा कह रे कहे तकरा तऽ हम जबान काटि लेबै रे। निपुतरा निपुतरा रे तकरा हम जबान सब काटि कहैत लेबै रे। रहै। रे तू हम ठीक तऽ सब ठीक, दुनिया ठीक, संसार ठीक। हाँ, झूठे के तू बियाकुल झूठे के नहीं हो, माथा के बुझली ना? तबाह कैले। बियाकुल नहीं हो, लक्ष्मी आबै छै आबऽ दही। रे तू की जान, लोग की जाने गेले रे? रे लोग के घर में तो एते लक्ष्मी संतान होबे नहीं करे है, खाली बेटा होए तो बेटा हो, बेटा कथी होए रे? खाली आगे देवेला, वंश बढ़ेला रे। आँय रे जे बेटी कर दे है ना रे, आ जे बेटी कर देतौ से बेटा नहीं करे है रे। रे देखै छी हम घरे घरे जाके, बुझले? देखै छी जकरा 2 गो बेटा रहै छै, 3 गो भाँज लगबै छै, बुढ़बा बुढ़िया डिरियाइत रहै छै। हाँ कतऽ आँय? तू धरही ना माय के खिलाय ना। हाँ। एगो बुढ़बे बुढ़िया के पेट जेना लगे संसार में पहाड़ भऽ जाए है, तही नथी रे। आबे दही रे। रे हमरा पतिये ठीक है। एकर बाद देखिया ही तोरा कहि रहल छियौ 1 2 3 4 5 कहि के कि एहि बेर देखिए ई हमर लक्ष्मीनिया पोती एतौ आ एहि पर से हमरा पोता देतौ, झोटैला पोता, बुझे? आ बात के खत्म कर, आगू नहीं बढ़ा बात के, कहि दै छियौ हम तोरा। आ चलू ये कनिया चलू। चल तोरा सबके जे मन बुझा से कर, लगाबो घास लगाबा।